आउ ना बहू। हाँ साईं, बोलू ने। अहाँ एते कमजोर से किया बजै छियै? तऽ कते कस के बोलिए, कहते हम लोक जे सब, कहबै कनिया बहू मनिया ना, एते कस के बोले। सुनू ना, हम जे कहबै बहू ना तऽ अहाँ कहबै साईं, ओ तखन दुनू आदमी के धड़कन दिल के बढ़तै। दूर जाउ, एक अहाँ बेर की कहै छै रास्ता पेरा में? रास्ता पेरा में जे मजा छै ने से घर में थोड़े छै। जाउ, अहाँ अभी मजाक कर लिअ हमरा से। बहू। हाँ साईं, बोलू ना। अरे बाप रे वाह। अहाँ एना किया करै छी? चलू ना घर में, जे करे के रहत घर में कर ले। घरे में? हाँ। एकटा गीत गबियौ ना। नहीं, अहाँ गइयो ना, हमरा लाज लगै छै। की कहू? हमे गबियै? हाँ। ओना तऽ हम गीत गबै नहि छी, लेकिन अहाँ की एते सुन्दर जे देखलहुँ ना तऽ हमरा मोनमे होइए जे हमहूँ एकटा गीत गाबी। दूर जाउ, की कहत आदमी सब। सात फेरो के सातो वचन, प्यारी बहू हमको भूल न जाना। सात फेरो के सातो वचन, अब प्यारी बहू हमको भूल न जाना। प्यार से तू से संग रहना, आ दुनू आदमी संग संग दुख सहना, दुख सहना। सात फेरो के सातो वचन, अपने से को नहीं भूल तू जाना। बियाह करै छै साँइ के भूलेला? अहाँ केहन बात कहै छी, हैं? नहीं नहीं, कहलहुँ है एकटा बात बौ। हाँ साईं जी, बोलू ने। अरे बाप रे बाप, अहाँ जे बजै छियै ने तऽ जेना लगै छै कि ओ कोयल सब नहि बजै छै, हाँ कू कू, तकरो फेल कऽ दै छियै। सही कहै छियै अहाँ। हँ, लोक जे देखतै ने अहाँके, हँ तऽ देखबै कते भीड़ लागि जेतै, बुझलियै ने? चलू ने। लोक सबके नहि देखे लए आबै छै, चलू। हाथमे हाथ दियौ ने। चल। अरे बौ। हाँ साईं जी, कहू ने। बाप रे बाप, कते दूर जाय पड़तै यार? बस बस, इएह आबि गेलै, कनिके दूर और छै, चलू ना। अच्छा चलू। हम तुमको उठा कर ले जाएंगे, गोदी में उठा के ले जाएंगे। हम तुमको उठा के ले जाएंगे, अरे हम तुमको गोदी में उठा के ले जाएंगे। की अरे कहते हैं? प्यार करेगी ना जी ना जी। अरे कर लो ना। अरे, नहीं करेगी? बाप रे बाप, ये सब बात वहाँ नहीं बोलना। नहीं। आया। चल, ई घर छै अहाँके? हाँ, या घर छै, आओ आओ आओ। हाँ, मन होइए कि एकटा और गीत गबितहुँ, लेकिन घर आबि गेलै। हाँ, की कहतै? आउ आउ आउ, एहिठाम आउ। देखियौ, इएह घर छै हमर। घरमे तऽ कोइ नहि छै। घरमे? हाँ। घरमे के रहतै? एकटा अहाँ छी बहू हमर, आ हम अहाँके सएह भेलहुँ, आओर के रहतै घरमे? आउ ने, एहिठाम बैसू ने, एहिठाम बैसू ने। हाँ, आब जे करबै ने से हम अहाँ करबै। रुकू, एना केना हेतै? कहाँ जाइ छियै अहाँ? आ कतऽ जाइ छियै? अरे तऽ अहिना अहाँके घरमे घुसा कऽ लऽ जायब। जते विध होइ छै बियाहके बाद सबटा ने करबै। जखन अहाँ हमर बहू भेलहुँ, हम सएह भेलहुँ, आ कोइ छैहे नहि, तऽ सबटा विध तऽ हमही ने करब। अखन रुकू। कहाँ गेलखिन? घरमे तऽ कोइ हेबे नहि छै। शायद खूब मानतै दानतै हमरा, बुझाइ कुछो लाबे ला गेल होतै गिफ्ट उफ्ट। मुँह देखाइ देतै नहि हमरा। आबि गेलहुँ। हाँ। ई सब की लेलियै अहाँ? की आनलियै? ये ई जे छै ने मिथिलाके परम्परा छै कि कोइ बियाह कऽ के जे घरमे अबै छै तऽ बिना ओकरा चुमौने जे छै ने, बिना परिछने थोड़े घरमे लऽ जाइ ई तऽ छै। बुझै छियै, तऽ माय दादी सब रहै छै, चाची सब रहै छै, ओ सब परछन करै छै। तैं कहीं परछन करै छै। आ ओ सब नहि रहतै तऽ विध व्यवहार खतम भऽ जेतै। अहाँ आँय? करबै परछन? आ एकटा बात कहू तऽ, जकरा कोइ नहि छै ओकर जे बियाह हेतै तऽ ई सब काज नहि हेतै? अरे मरि गेलै तऽ कथी भेलै, हमरा सबटा चीज अबै छै ने, अहाँ खाली बैसल रहू ने। हाँ, चुमबे जे चलली साय तोहार हे, चुमबे जे चलली साय तोहार हे, आ जिया हे बोह हमर आ लाखो बरिस हे आ जिया हे बहु हमर लाखो बरिस हे आ जिया हे बोहे हमर लाखो बरिस हे आ जे तने चुमाएगा घर वाला आ ओ तने आशीष हे आ जे तने चुमाएगा घर वाला आ ओ तने आशीष हे आ साईं देखे बहू के साईं देखे बहू के आ बहू देखे हमरा हे जिया हे कनिया हमर लाखो बरिस हे। आब जे छै भऽ गेलै। हाँ, फेर सुहाग राति सेहो हेतै ना। अहाँके लाज नहि लगैया जे एहन सब बात कहै छी अहाँ भी? आइ रौ तोरी में लाज कथी हेतै ये? हैं? दूर जाउ, केहन बात कहै छी। हम अहाँके बर भेलहुँ, अहाँ हमर कनिया भेलियै, बाप तऽ रे लाज बाप। कथी के हेतै? के छै एहिठाम सुनऽ वाला? ई तऽ बुझाय काका बियाह कऽ के चलि चलू एलै। ना घर में। ई खबर जाइ छै हम बाप के रे दऽ देबै। बाप, ये काकी कोनो काकी मोर फोन कऽ के कहि दै छियै जे काका बियाह कऽ के चलि घर में चलू। हेलो, हाँ काकी, कहले कि काका बियाह कऽ के चलि एला। हाँ हाँ, देखा ना बियाह कऽ के एला हन। जल्दी आबा जेना हेतौ ना, तोर तऽ घर उजड़ि गेला, कतौ केने तू रहला। ठीक है ठीक है, हम रखै छियै। हाँ ये कहलहुँ कि देखियौ ने, कने काल के बाद जे छै ने पूरा टोला मोहल्ला के लोक एतै। हाँ, आ देखबै जड़ि मरतै। हाँ, अहाँ जकाँ सुनर एहि पूरा गाममे एकोटाके कनिया नहि छै। हाँ, कने मने उमर भऽ गेलै बेसी, ताहिसँ कि एहि उमरमे एते सुनर कनिया हम केलियै। एहि छौड़ा सब जे आइ काल्हिके छै ने, हाँ, सबटा पाइ लऽ लऽ कऽ टका लऽ लऽ कऽ कनिया केलकैए, एकोटाके नहि केलकै। ककरो मुँह टेढ़ छै, कोइ कारिए छै देखऽमे, ककरो दाँत उगल छै। हाँ, आहा आहा हे ये। हाँ कहू ने। एम्हर कनि देखियौ ने, अहाँ हमरा आँखिमे देखू, हम अहाँके आँखिमे देखै छियै, एहिसँ प्रेम बढ़ै छै। सही कहै छियै अहाँ? हाँ तऽ, हाँ, कनि देखू ने हमरा आँखिमे। बाप रे बाप रे, मोन तऽ होइए कि अहाँके हम निहारिते रहू। निहारम बादमे, चलू ने, हमरा थाकि गेलियै बहुत, देह हाथ दर्द कनि करै काल छै। बैसू ना। नहि, चलू घरमे। बाप रे, हाथ पकड़ू ने बहू हमर। ऐ नहि नहि, एहि घरमे चलू। हाँ, एहि घरमे चलू। अहाँ अभी हुलबुलाइ छियै, घरमे तऽ हुलबुलेबै अहाँ। ए बाप रे बाप, तऽ हमरो से बेसी हुलबुलाइ छियै। चलू ने, कथी लए हुलबुलेबै? चलू। आँय, कोइ छै जे किछु कहतै? चलू। कतऽ कतऽ? ई के छै? अहाँ तऽ कहलियै कोइ नहि छै घरमे। हम के छियै? तू हमरा से पूछै छीही जे हम के छियै? आ हम एहि घरके मालकिन छियै, एहि बुढ़वा मुनसा के दादी छियै, एकर नानी छियै, एकर माय छियै आर एकर बियाही बहू छियै। और सुनऽ चाहै छी? ई तऽ कहलकै कि हमर घरवाली भागि गेलै दोसर मर्दावा लेके। ए, के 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 छी अहाँ? आँय? की कहलकै, की कहलकै? बोल तऽ एक बेरा। दोसर मर्दावा लेके भागि गेलै। दोसर मर्दावा लऽ कऽ भागि गेलै? हाँ। रे बौआ पोता, तोरे सन के हम हाँ। उर्रा छी रे। की? आ जे दोसर छोरा मनसा के लऽ कऽ हम भागल फिरै छियै? आ तऽ भागि गेल छली ना। गन्दा गन्दा। हम भागि गेल छलियै? कोन बौआ पोता के संगे हम भागल रहियै रे? आ तऽ के तोरा कहलकौ? तऽ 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 कतऽ छलियै? अच्छा। आँय, कतऽ कतऽ छलियै? कतऽ छलियै? आँय, तू नहि छली तब ने बियाह केलियै हम। हाँ, हाँ। आ कल कलर छोड़, कलर छोड़। कालर देखी छोड़। बेसी भऽ रहल अछि हमरा। कालर छोड़। हमरा नवकी बहू लग बड़, अरे बाप रे बाप। कालर छोड़। बौआ पोता, तू तऽ एहन कही डाला दौड़ा देखा तऽ डाला दौड़ा। आइ तोरा परिचबा, तोरा बहू के परिच के घर करबो, बुझली? हाँ बौआ पोता तऽ अरे बाप रे, अरे बाप रे, बाप रे। कते भूख चाहू रे? हाँ? से जब सीमा में रहै छै ने तऽ आदमी ओकरा पूजा करै छै। तऽ तू छोड़ि कऽ गेली तब ने केलियै, एहिमे हमर कोन गलती छै? सुन। आँय, हे बहू, एम्हर औता, ये बहू। मारिए देबो बहु पोता। अहाँके छबे छल दोसर पता किया बियाह करली हमरा से हैं ए भागि गेल छलै भागि ककरो गेल संगे उमर देखू ना अहाँ पढ़ली बियाह से बुझै छियै अहाँ ई कह जे ई तऽ बूढ़ भेलै तऽ दूरि गेल तू जे एकरा संगे एलही बियाह करि कऽ से एको रत्ती माथा आर छौ कि नहि? कहल हे खबरदार हमरा बहू के किछु कहला तऽ हमरा बहू के नहि किछु कहि सकला हाँ आगे आगे नहि कहब। चल, ए, ए, हम मौगी से बात कर छै ई कह जे ऊ तऽ बूढ़ छै कम से कम तू जे ओकरा जीवन साथी मानलिही एको बेर अपना भविष्य लए सोचलही जे ई तऽ टाटी वाला साँझे जेतौ टाटी पर अगे आँय? हे कोनो हम उधारि कऽ नहि अनने छियै बियाह कऽ कऽ आ तो की कहने छलियै हैं की कहने की कहने छली की कहने रहियौ जे हम कहलियौ ने जे तू जे चलि जेबही तऽ हम दोसर बियाह कऽ लेबो तऽ की कहने छलियै हे आब एहि उमरमे तोरा कुत्ता तऽ पुछबे नहि करतौ तऽ हैं? ठीके ने कहलियै रे बहक हाँ। कुत्ता जे तोरा मुँह में के हगतौ हाँ। तऽ तू हमरा हगबा के देखा देलही हगे हाँ? हगवा देखा के देलही गाप देखी ने कते सुंदर अच्छा। देखी कते सुंदर कनिया के लिए सुंदर है तऽ टिकतौ तब तऽ टिकतै नहि तऽ तोरा गै तोरा जकाँ छै सुन ना हैं? सुन ना सेबो में झगड़ा केकरा नहीं होइ छै रे भोर टोला में सब मौगी मर्दाबा के होइ छै आ सब मौगी अपना सेया के मारै छै गाय दै छै तऽ सेया के तोरा मारै नहि छै। सबक से बह के कहलो आबै हँ गै गै तोरा एतऽ नहि ककरो मारै छै गै हैं? तोरा एतऽ बहु नहि कोनो सैं के मारै छै अगर तोरा मारै छै डर तऽ छोड़ा रहितौ नुका कऽ तोरा डर रहितौ बहू के जे हमर बहू एते मार मारैया हाँ। तू एहन कर्म नहीं करती हाँ। समझ गेली कथी? हाय सुन के कान खोल के सुन ई कह जे ई जे बूढ़ा बूढ़वा हमसे तकैया केना बहु पोता तकैया केना आ ई त टाटी पर जेतो साँझे आ अपन जे ई जिंदगी बर्बाद करिए नहीं बूढ़वा अरे मुनसा के काकी, संगे, से लाज होइ कखनी छै एलियै अहाँ? अरे भाई हाँ? ई कतऽ कखनी एलियै? ये बौआ अहाँ फोन कलियै हाँ। आ हम दौड़ल भागल एलियै बुझलियै आ कखन तब एलियै? ई बहक पोता ई बहक पोता एकदम से बुढ़ारी में मोन करे प्यारी के राम प्यारी के परिछै छलखिन परछै छलखिन उमर आ है देखे 55 क्या दिल है हमरा जे कहला से कहला हमरा बहू के जे किछु कहला कथी बौ बौ कहै छी आँय है अहाँके खाना कथी हमरा भेल नहि रहल। हैं, हम गप कइले रहल छी हाँ? अहाँके एको रत्ती लाज विचार नहि भेल वएह हाँ? कहियौ भाई कहलकै कि हमरा घरमे कोइ नहि छै हमरा से बियाह कम से कम उमरो तऽ देखते तब किए हम दांत बियाह देखिए करबै। टूट गेल है बुढ़वा के खाय नहि होइ है मांस मछली मतलब दांत से कुत्तो टूटे नहि नहि पूछे है होतै। पेट में आत ने मुंह में दांत ने तकरा से अहाँ बियाह कऽ गेल अपन उमर तऽ देखियौ तऽ हाँ? है अहाँके उमर से तऽ- कथी होइ छै रे अहाँके हैं? तऽ हमरा सन के सिया रहे के चाही देखियौ हट्टा कट्ठा अहाँ से हम बियाह करती अरे रे सबटा झगड़ा के जड़ तो ही छै सबटा झगड़ा के हम बियाह एकरा बढ़िया से कुटाई छगला करू के जरूर छियै आ तोहर जे बुढ़ारी में जे 32 हाथ के हतरी जे छौ एकदम से सीधा हाँ। हाँ। हाँ? एकरा बढ़िया से कुटाई करू घर पर जब एगो मौगी रहबे कर हाँ। तो यानी कि सपना देखै छली जे बुढ़ारी में जबनकी कनिया आनबै की बुढ़ारियो में तो जवान होइ छै हाँ तऽ तू नहि छली तऽ की करतियै मरे है, नहि छली तऽ की तू तऽ करतियै दाँत खिसोरि दै छी आ दोसर मौगी आनि कऽ धेली हन हाँ। तू तऽ टीस नहीं, मैं- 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 बढ़िया से दियौ बढ़िया देख ले बौना तो छोड़ बौने हाँ, रे सब का तो ही लग रहा हाँ हाँ करबा किया नहीं अपना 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 नाम बता दे ओकरा। मरिए देबौ बहु पोता। है आ गई तू की मुता के छी है ओकरा नहीं किछ कह चल हाय अहाँके मारे तऽ अहाँ अपने ए सुनू बच्चा हमरा की बचेबै अपना दुनू प्राणी जे छै ना अलगे रहब छोड़ दे एकरा सबके हम कान खोल के सुन ले हाँ हमरा ससुर के जे राज में अगर एक चुटकी मऊ के दऽ देलही ना मर्दाबा तो जिंदा गोनो घोट के मार दबौ जब ए, तू हमरा जिता सुनू। तू सौती नाइन कर शांत रहू ना काकी। हम रारे रहबै शांत देखू अखनो अहाँके कुछो नहि भेल हन अखनो अहाँके दोसर स्या भऽ जायत बुढ़बा से नीक स्या मिल जायत जा चलू चौक पर हम टेम्पू धरा दै छी धरा राखल चलू अहाँके छोड़ि दे हां जाओ दऽ सुनू देब ना। 500 रुपया जाओ नहि तऽ एना करू ने हमरे से बियाह कऽ लिअ ने कते हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा छियै कने अरे हाँ बियाह कऽ ली लाजो नहि होइ छौ अरे ओ काकी लगतौ काकी बुझली ना आ तोहर नानी नहीं लगतौ तोहर नानियो लगतौ देख तोहर दादी अब बड़ इंसल्ट हम सही लेलियो अच्छा। झाड़ू से मारला से बर्दाश्त कऽ लेलियो अच्छा। हैं दलगोटनी से मारला से बर्दाश्त कऽ लेलियो तोहक पोता से तब तक शोभा दै छै हाँ। और भगवानो कहने छै हाँ। जे से के पूजा तब तक करै ले हाँ। जब से से बनि कर रहै छै तऽ चप्पल से मारबै आ जब उहे से कसाई बनै छै ना तो ओकरा अरे बाप रे भाई अरे चल आ असगरे किया चल बियाह कह के अनलहुँ ना दुनू प्राणी अलगे रह नहीं, नहीं, नहीं नहीं चलू नहीं, तोरा पता एको गो खेत पथार में गेला ना त जाय दियौ जाय दियौ निकल ज्यादा दिन नहि चलतै एकर बियाह शादी निकल बंदूक निकल घर से। आठी वाला फौती वाला हेजा वाला मरकी वाला रे देखियौ बौआ जाय दियौ ज्यादा दिन नहीं चलते ज्यादा दिन टिके वाला नहीं है बुझलिए सुनू बौआ ऊ बौआ कोटा मर जाओ ओने ऊ हेजा में चलि जाओ हमरा आब से से कोई मतलब नहीं छै ओहि बुढ़वा लग हम कथी करब आइ ये बौआ ई तऽ अहाँ हमरा फोन कैली तेँ ने नहि तऽ ई सारा सम्पत्ति दू दिन के छौरी आइ काल्हि छौरी सब धंधा खोलि लेलकै हन हाँ। बुढ़वा मुनसा के तक तक बियाह करै छै आ ठकि फुसला लै छै ना राजपाट भागि बियाह जाइ एहि दुआरे करे कि ओकर 4 दिन के जिंदगी रहे मर जात सबटा राजपाट हमरे भऽ जात बेच के भागि जात फेर दोसर छै। साल से बियाह कऽ लेत हम चल देबै ओहि नहि जथा हम बचा के रखने छियै यौ यौ टोला पड़ोसा में अच्छा ठीक है आब अहाँ भागि के नहि जायब घर सम्हारू भाग घर फूटे तकर ई बाद- कहू सुन झगड़ा लड़ाई से बहु में होइ छै तऽ दू दिन ला लोक लैहर नहि जाइ छै हाँ। आँय? खटैत खटैत असगरे मोन अरियाल आइ बुढ़वा मूसा के चक्कर में हमर बेटा पुतोह बाहर भागल यऽ घर छोड़ कऽ अच्छा ठीक है जाओ आराम करू ज्यादा नहीं बोलू बीपी लो भऽ टुनकी गेल वाला तहिने।